डॉक्टर वैद्य की बुझतै जे प्रेमक रोग की होइ छै। ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै। अरे भैया, याद केलहुँ बदनाम भऽ गेलहुँ, याद केलहुँ बदनाम भऽ गेलहुँ, गुलसँ हम गुलफाम भऽ गेलहुँ, ओ पगली ओतऽ छोड़ि गेल जखन हम ओकरा प्यार के गुलाम भऽ गेलहुँ, गुलाम भऽ गेलहुँ, गुलाम भऽ गेलहुँ। अरे और की बड़ा सुंदर प्रेम के रोग के हमर गुरुजी कहै छथिन जे 3टा सिम्टम होइ छै। पंडित कुंज बिहारी जी और ई गीत के रचना ओहे केने छथिन। के छियै सरकार? अच्छा, संदीप चाचा के दिल पर में लगलनि हन चोट आ 201 रुपया के जेब से निकललनि हन नोट। बड़ा बड़ा धन जोरदार थपड़ी भऽ जाय। तऽ कहै छै दरस नैन तरसै छै, दरस नैन तरसै छै, झलक पाबै लहुल सै छै, झलक पाबै लहुल सै छै, दरस नैन तरसै छै, झलक पाबै लहुल सै छै, झलक पाबै लहुल सै छै। ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै, ई तऽ गजबे बीमारी छै। और चाचा के लेल कहबै एकटा बड़ा सुंदर गीत हमर आवाज में आयल छै। डॉक्टर साहब के सेहो देखियौ प्रेम रोग लागि गेलै। सही में लागल छै। आ कहलखिन एकदम दिल छोक चार्जर कतऽ लगा लेले। बेचारा के नहीं लागल छै, कनिया बड़ा मानै छै। एखन अहाँ सबके लागल हत, कए गो के छोड़नी हेबै, कए गो के पकड़नी हेबै। 201 रुपया देलखिन है डॉक्टर साहब आ कहलखिन एकटा मुंडन गीत हमरा सुना के जायब सब। बिल्कुल बिल्कुल। एहिसँ पहिले एकटा चचा के लेल एक लाइन पहिले कहबै आ तकर बाद हिनकर हमहूँ एक लाइन कहबै संदीप जी के लेल। अब अहाँ कहिए दियौ पहिले। अरे दिल ना लगई हो ए, अरे फिर जोनी आई हो, अब जा जा।